दुनिया सब मरै छै, कोइ डकहा सब मरै छै, कोइ हेजा में जाइ छै, कोइ कोइ हेजा टुनकी मे में जाइ छै। आ हमरा बुझाय ढीले के बथे मरि जा। ढीले के बथे मरल। हाँ, ओहिमे से निकलही ने पीछे से। तो पहले डायलॉग, पहला डायलॉग ई है। हाँ, रेडी, ओके, हाँ, एक्शन। गेदाय गेदाय, कोई टुनकी सब मरे है, कोई करोनिया बीमारी सब मरे है, कोई हेजा में जाय है, कोई डकहा में जाय है, लेकिन हमरा लगे है कि हम ई ढीले के बथे मर जाब। अते ने हरदम खरैत रहे छी कि माथा में हमरा घाव भ गेल है। की करू, केकरा कहू? के दैया के दैया, अपने से पीछे मने करे है जे बिछलू। मन तऽ करे है केस छिला कऽ टकली बनि जाउ, लेकिन टकली जे बनब तऽ भरि गाँव के लोक हंसत हंसत। की करू हम? आ खाना पीना अलगे बनबै के है, केना के हम बनाउ खाना पीना? तऽ लेट भऽ गेलै। बाबा बाबा, भूख हमरा से लागि गेल हाके। ओते लेट के खाना पीना जे बनबऽ जेबै, तबे हम लगे खाना पीना बनेब तबे हमरा चोन आबि जायत, गिर पड़ब हम। की करिए, की करिए, केना हमर पेट भरतै? एक काम करै छी, जाइ छी केकरो अंगना, देखै छी पहिले केकरो अंगना कुछ कुछ मांगि कऽ खा लै छी तबे, आ तकर बाद खाना पीना बनतै। एक तऽ साले ढील से परेशान छी हम, एही के कारण लगे है कहियो टिंगा बिदुर फुलबरिया ने हम चलि जाउ, चलि जाउ फुलबरिया। खाना पीना बनि गेलै हिनकर? हाँ हाँ, बिल्कुल, हम भोरे उठ के बना लै छियै खाना पीना, काम पर नहि जाके होइ छै हमरा। अच्छा, दीदी नहि छन? न, नैहरा गेल छथिन। नैहरा गेलखिन दीदी? हाँ। मालूम ने पड़लै कहिया गेलै। दूर ओकरा तऽ आना जाना लागले रहै छै, की कहियौ। कते नीक कहू ने कनिया, किया एलियै? कते नीक बैठ कऽ खा रहलै, टांग पसारि कऽ, मन तऽ करे थारी छीन कऽ खा लू। कहि कऽ देखै छी, लाज बीज धो लै छी आ कहि कऽ देखै छी। भूख के सामने जे लाज बीज करब तऽ भूख लपेटे मरि जायब, टींगा भीतर फुलबरिया चलि जायब। कते लगे फूल सन सन भऽ के महंगा वाला चाउर बुझा, बासमती वाला कम कम कर रहल है के। आँय, हमरा घरे मोटका चाटे भात रहै बुझा। तऽ कहलियनि कि हाँ कनिया, कुछो बचल नहि छै घरमे? हैं, हाँ हाँ, किया नहि? अरे हम तऽ एगो आदमीके एक्स्ट्रा ही खाना बनबै छियै, ताकि कोन मेहमान कखनी चलि आबै, ओकरा लए हम बनेबे करै छियै। बुझथुन ने कि आइ मेहमान हमही चलि एलियै। मतलब कहलियै कि हम कनि लऽ लियन। आहा, नेकी पूछ पूछ, जाओ, अपना ही घर छै, लाओ के परसि के खा लिअ। जाओ जाओ जाओ। अरे दालि बनल छै, भात सब्जी बनल छै, भात छै। अपने घर छै नहि? हाँ। सही नहि गेल छलियै। अच्छा बैठ, तऽ हम लऽ कऽ आबै छियै। अरे बासमती चावल बनल छै। हाँ, तऽ देखै छियै गम गम करि रहल है। आउ आउ आउ। गम करि रहल है। वाह, कते टेस्टी खाना बनलै हन। कहै छै हमरा से टेस्टी खाना कोई बना ही नहीं सके। हमर घरवाली से कहै छलै, ए तोरा तऽ नहि मालूम कि हम टेस्टी बनबै छियै, हमर बाबू जे खेतै ने तऽ आओर हमर नाम लेतै। कनिया, अधिक से निकालि लेब। हाँ हाँ हाँ। हाँ हाँ, कते नीक भावो एलखिन। अरे की कहिए, बेचारी नहि बनेलकै है किछु। ले लिअ खाना। हाँ। आ बैठू बैठू कनिया, बैठू बैठू ना। शर्मा आबि कथी लए देख? अरे शर्माओ ने। अरे जमाना अब कहाँ से कहाँ ने गेलै। अच्छा। उ देखे नहीं से सीढ़िया सास का ये रिश्ता क्या कहलाता है। हमर साड़ी लड़हा जेतै कनि। आहा, एते सुंदर साड़ी अहाँके लेहा जायत, हमरा तऽ नीक नहि लगतै। बैठू बैठू। आहा, हाँ, अचार लऽ लिअ, प्याज लऽ लिअ ने, प्याज प्याज। आहा आहा, मिरचाइ लेलहुँ? आब नमक लिअ, नमक। आहा, हाँ, खाओ खाओ खाओ। आहा। कते सुंदर लगे है, दाइलो गम गम कर रहल है। कनिया। हाँ। तो अहाँके भूख लागल ने कखनो, तऽ अपना घर समझ कऽ चलि आयल करू, हिजक हिजक किछु नहि राखब। अरे हम नहि मानै छियै, बुझलियै? हम नहि मानलहुँ से हमर बाबू है से। अरे दिल से दिल जब रिश्ता मिल जाइ छै तऽ बाबू बच्चू की काम कर। दीदी दुआरे नहि अबैत रहै छियै हम दीदी दुआरे। वो जरा लहिया के नाम नहि लिया, ओकर जरा सुन के मुँह छै आ बातो जरले निकलै छै, तैं द्वारा नैहरा भेज देलियै। हाँ। तब तऽ हम आबि जल करबै। हाँ, किया ने? आहा, अहाँ अबै छी तऽ हमरा अङ्गनामे चार चाँद लागि जाइए। नीक बनलै हन खाना? आहा, अहाँके भैंसुरके हाथके बनल तऽ नीक तऽ हेबे करतै। बड़ नीक खाना छन, बड़ नीक। हाँ, अरे बड़ा प्यार से बनबै छियै। ई खेलखिन नहि? खा ले। खा लेलखिन? नहि नहि, टेस्ट लऽ लऽ के खाइ छियै हम। नहि, कनि अगर खाली रहथिन तऽ एगो काम छलनि। की? की? बाजू ने, बाजू ने। कहले कि जब हम खाइ छी तब कनि ढील ताकि दिहथिन तऽ नीक रहतै। नेकी यार पूछ पूछ। अरे तऽ हमरा बचपन से आदत है ढील हेरे के लिए। छौरी सबके बकरी चरबैत चरबैत हेर जाइ छलियै, देखियौ तऽ नहि। तऽ हेर देथुन ना। बड हमरा कोट रहे ढील से परेशान छी, लोग है कहियो ढीले बथे हम मरि जायब। नेकी यार पूछ पूछ। देखे पुट पुट कऽ के मोटका मोटका नलबा नलबा ढील निकालब अहाँके। ई ताकि देथुन, हम तऽ खा लै छियै। अहाँ ई बात कहि के तऽ बचपन के याद दिला देलहुँ। जाइ छलियै बकरी चरबै लए तऽ छौरी सबके एनाहिते हेरैत रहै छलियै आ लोग सब देखै छलै, देखी मोगियाबा मोगियाबा केना केना ढील हेरे हे। एक्सपीरियंस ढील निकाले के देखियौ आ बाद केना ओहाबै आ केना ढील चूते देखियौ। नीक से ताकि देथुन, ताकि देथुन तब हम खाना खाइ छी भरि पेट। ए देख देख देख, ए ए ए ए बाप रे, ए पुट, ए देखियौ आ देखियौ लीक। हम तऽ खाना खाइ छी आ ओ हमरा खाइ पा बुझलखिन। आहा अगर कनिया हमरा देह में अन्न नहीं लगे है ढील के चक्कर में। ए कनिया अगर अहाँ के लीक हेरवाबे के ढील हेरवाबे के हमरा लग चलि आब, एको गोट के अहाँ के सुरैर के रख देब, लीक ढील सब उपटाए देब। सब दिन के आबि जेबै हम किया? लोग झूठ फूस के शैम्पूल खर्चा करे, उ कहे मीडी केयर की कहे मेडिकल। हाँ वह वह शैम्पूल। वही तो हमरा नहीं मारे है, बड़का बड़का केस है ना तो वही सब कोनो काम नहीं करे हमरा माथा में। ए बाप रे बा कनिया कितने अंडल बा अंडल बा है, खून पी पी के मोटा मोटा गेल है। सबटा हमर खून पी पी के, सबटा हमर खून पी के हमरा दुबरा देला। पहिले किया ना अबै छलहुँ हैं सब के अब लाजे से कि गांव के लोग सब देखते तो की कहता है। बुझी। आ हिनकर भाई जे छन दुनिया के में एक नंबर के हरा शंख है, एक नंबर के हरा शंख सुगर के औलाद है। हमर भैया आ हमर कनिया दुनू के नेचर एक रंग, एक रंग। बता ने कौन सी मिट्टी से बनल छै। हाँ तनिको कुछ नीक बात कहो तो खोखिया के दऽ देते तेहने हमरो भाई के आदत छै। लगे दुनू एके राहो काम में पैदा भेल हेतै ताहि दुआरे। आब जाके हमर पेट भरल। बड़ नीक खाना छलन। हँ हाँ नीक छलै ने। आहा हे चैन पर चैन पर चैन पर चैन पर जाके बैठ। आहा अरो तोरी के रे कते मोट मोटे हमरा से बेसी मोटायल त ढील है। खून पी लेलक हन सब। देखियो तो गर्दन पर कते लीख या, सब लीख के हम सुरेर देबै। तब कहै छी हमरा गर्दन में त घाव किया भ गेलै, त ढील सब लीख सब खोद खोद के घाव बना दे है ना। हां देखियो तो कनिया एते नीक एते सुंदर छिया, एते माथा में ढील लीख या। पहिले आबि तो हां के सब सुरा के खत्म क देतौ। वएह बदगर तो तकबै छियै त मुख सब देखते त कहै देखै छ मुंह कान कते सुंदर है आ माथा में त ढील सोहरल है। जा दियो जा दियो, कहे वाला के तेनाहिते कहै छै है ना। आब तऽ एकोटा ढील नहि रहत। हमरा से हेरवाबै छियै, भैंसुर से हेरवाबै छियै। देखा भैंसुर के हाथ पड़ल सब ढील समाप्त भऽ जेतै। था इसीलिए अब उसमें से बोले निकाल लेंगे बाद में। अब इसको चावल थोड़ा दे दो, अब खाते रहेगा आधे पर में की अहाँ के लिए ओहिमे। आब उसीन कहाँ के लिए 8 मिनट पूरा देलियै ने तऽ एहिमे देखेबै जे ई आबै छै तऽ खाइते तू खाइत रहै छी, ढील हेरै छै। और कहबै एते दऽ दियौ नहीं कनिके एक एक दऽ दियौ। तू कहली बाल्टी हटबै ने बड़का की वाला। देखै छियै यौ? तखन कहली जे बाल्टी जे छै से ओ वाला राखल। आब देखली किया हम रखलियै से हां अखन किछु देखली हां नहि, ओ नहि देखलियै, नहीं देखलियै। चलो ओकरा मतलब नहि।